प्रणाम। हम छी मोनालिसा और आइ हम बनाबे जा रहल छी आंवला के अचार, वो भी तिल के साथ। तो देखू ई आंवला के हम पहले ही उबाल लेने छी, 2 सीटी लगा के कुकर में ई हल्दी डाल के उबाल लिए, बस हल्दी डालने छी। तो एकरा हम पहले एना बिया निकाल लेबै, सबके हम निकाल लेने छी। ई बिया निकाल लेलियै, आब एहिमे हम सब चीज राखि लेबै। सबसे पहले हम राखि देबै एहिमे नमक, स्वाद अनुसार नमक, लेकिन हल्का ज़्यादा देबै, कैलाकि आंवलामे नमक पचै छै। नमक ई राखि देने छी हम। ई 3टा हरा मिर्च लेने छी, काटि लेने छी, तऽ एहिमे राखि देबै। और ई हरा धनिया, और ई साथमे हम लेने छी पीसल तिल, तऽ राखि देबै। ई 2 बड़ा चम्मच लेने छली तिल हम। और कनिक सन हम राखि देबै सरसों के तेल। नीक जकाँ से हमसब एकरा मिक्स कऽ लेबै। देखू नीक जकाँ से मिक्स कऽ लेलियै। देखू बहुत नीक बनि के तैयार भऽ गेल छै तुरंत। ई बना के हमसब फ्रिज में राखि के खा सकै छी, 8 दिन 10 दिन तक राखि के ई तिल के अचार के। और झटपट में बनिओ जाइ छै, कोइ झंझट नहि छै और बहुत स्वादिष्ट लगै छै। और साथ में ई जे हम आंवला उबालने छलियै ओकर पानी रहि गेल छै एतेक, तऽ एकरा हम काला नमक डालि के पी सकै छी, स्वास्थ्यके लेल बहुत फायदा करै छै। आशा छै कि अपने सबके नीक लागल हेतै हमर ई आंवलाके अचारके रेसिपी। धन्यवाद, प्रणाम।